बान्ह बन्ही ने ओहि से खाली भऽ गेलै। तोरा आनले होय होय ना। एते दूरा बान्हलियै आ गोर दुखा गेलै दोनो ओहि साइड से बान्ह। तोरा गोर दुखायो कहाने एते जल्दी? देखी ना, आइ बहुते दिन पर कहै छियौ। हाँ। जमे छड़ और खेत पथार में माछ मारे, सबके घर में माछ मार, आ हमरा अपना खेत पथार आ माछ नहि। दुनू भाइये मिल कऽ जे केले हँ तऽ आइ माछ आ रोटी खब। तऽ एभी तब ने हेतै। ओहिमे कोन बुआरी पड़ल है जे आबऽ पड़तै? यार तऽ तार गर्दन में सैर देबो। ए, अखन ते हम मारी आर से रखबौ तऽ बान्ह चुपचाप। ई तोर बाप के नौकर अबे यार, तार खाइ के जल्दी है। सारा बर मुँह बहसल है, तोड़ि देबो से कहि दै छियै। तोरा थुइर देबै। कथी तो बुझै छियै रा? तू कथी बुझबी? चचरी लगैने छियै ककरा लागी? अपने लागी तो नहि लेबही? तोरा बाप के लागी हैं? लगौने छी का? सारा मठो गोतारि गोतारि के मारबो। अखनी बेरबे पर पड़ल है, गरई सब पड़तै। ओहि साइड के पानी दही ने, माटी दही ने ओहि साइड से। दे ले हो तू। हठ घड़ी अपने जिद पर रहे। कथी पकड़ेलो रा? माछ है। धर ना, ई धर ना, एक ठमन फाटि ले। दुनू भाइया फाटि कऽ आधा आधा, आधा तोरा घर आधा हमरा। पकड़े छै हाय लगा था फाइट के रोक के। ता जाल के आनि देलकौ, जाल के आनि देलकौ। जाल काटे तू ही लगी जा। तऽ के आनलकै? जा। तू काट लगी जा। ये तारा झगड़ा तू करबै तऽ काटी कर दीगा काटी। जो निकल, जो निकल, हम अकेले राखब जो। पहले कर लिया। गल मनसी का सब जे एगो बात कहै छियौ, दियाद दियाद होइ है, तोरो फाँट भेटतौ। ओहिया बैठ, हम तनिका घारा पीरा। घरा फिर कऽ अबै छी। नौटंकी नहीं करे ने अभी तक पटक दवाई में। रे साला रे, बड़ तोरा गुमान भऽ गेल। चीर देबो से कहि दै छियौ। बाप के तऽ हिम्मत है ना, तू अपन बेटा छ। बाप बाप, खाली बाप बाप करे, उठा कऽ पटक देबो बाप के हला करे। मैं रहल अब जाय। वही आ बैठ न ओतऽ, हम तऽ माथ हरैक जेतै। कुकुरी के। ओतऽ गीत गबैत रहिया, ओतऽ नहि जइहे, माछ हरैक जेतै। हम धारा फिर करै छी ओतऽ। जाने का फैन में लकड़ा फूट जेतौ। ए गरियाबो। काला कोरी फूट जाता। अखनी नहि हेतै धरा लागल तऽ थोड़ा कते पसारि। हमहूँ तऽ की दे देता ही। माछ भागै हौ। ओतऽ रहना चढ़बा। भाग गेल पुर्रे रे। मुँह कैला फाड़ै छै? चल जल्दी। हाँ पिंदर काका, खैनी लेके आयल जा। रुका, कनिका आबै छी। हाँ, पिंदर काका, पिंदर काका हो। के चिरौ? हम छियै पीपी। अच्छा पीपी बुआ। हाँ। की बात? कनी खैनी दह तऽ। बक तोर बाप के कर्जा खरीद देखन तऽ कोन खैनिये मांगे मने रहे की रौ? या तऽ दिन में 2-3 बारी मात्रे अबै छियै ने। 2-3 बाजी कम भेलै या। तऽ कभी तो काल चलि अबै छियै। नहीं, जो जो जो, नहीं देबो। दे ने कनिके। एक बाजी कहलियो, बात नहीं समझ में एलौ? नहीं देबा? नहीं देबो बात। ओहे माछ मारै छियै। तऽ माछ हमरा देला कहियो जे तोरा हम ई खरीद देबो? लड्डुआ छलै आयल। तोरा देर लड्डू आयल हौ? हाँ, कहलकै हम। बरू सरबा सार उ देतौ चोटा के। कहलकै झाड़ा फिरे जाइ छी तऽ हमरा टाइम मिललै तब एलियै कनि खैनी मंगै लए। जो जो जो, हमरा माछ आनि देबही एते तब देबन, तऽ नहीं देबो। नहीं देबा? हे जोरा कहलियो रे, सुनली? नहीं देबा तऽ सार कहू माछ लऽ के नहि भागि तऽ जाइ छी हम। जो हे, हमरो ले एते माछ राखि दिहे। कोई नहीं है, छछरी लगा के चल गेल है। कमाई के मैं माछ पड़ले है। मुझे आइ ककर मुंह देख के उठल छलियै? पाव हो, माछ तऽ आइ पड़ले है। जहिया जहिया आबै छै तहिया तहिया माछ पड़ले रहै। हमर दिन तऽ बड़ नीक। कोई चलि नहि आबू के माय गे। अरे केना उछलै छै तोर? ई अंतिम दिन हो आइ। हाली हाली पकड़ि लै छी, आबऽ से पहिले पटोर लै छी। हमर किस्मत कतेक नीक, जहिया जहिया आबै छी डेरबा पोठिया सब पड़ल रहै आ ककरो पतो नहि चलै है कि हम चोराबै छी। कनिया बनि के अबै छियै। देखी तऽ, देखी तऽ, पूरा चढ़वा कतऽ गेल है गई। तोरा तोरा लाभ बीज नहि होइ ना? आँय? लाभ बीज पूरा माछ केना लऽ लेलही? के लेलकै माछ? के लेलकै माछ? ये तऽ सतबरती बनबे तऽ मारबो मुँह पर, अखन तऽ थुड़ि देबो हम। नहीं नहीं, हम घर माछ धरे में कोन ये माछ? चढ़वा के हम देखबै छै कतऽ के बैठा माछ? के गेल छलियै। कोन माछ? कतऽ के माछ? तोरा बाप जी रात पाके माछ ए ओहि बेसी पर नहि धर। बाजू, हम कहि देलियै ओहि पर धर। हम अहाँके नहि चिन्है छी। ए वहीठाम अखन हम थूरि देबो से बुझि ले। कोई धरिए नि कका कहाँ के बेटी पुतहु भऽ के लाज नहि होइ है साल ओते कमाइ हो तोहर शहर महर कान में नाक में धमकाबै छै माछ कीन के खेबै तऽ बजर गिरल हौ। अहाँके धर। माछ हम नहि लेने छी, हम माछ अपन दा हम अपन ई कोन खाता- बाव के माछ देखी ता गए ई हमर खाता में के माछ है आँय? तऽ हम नहि देखै छियै। कथी देखै ई छियै? हम चचरी लगा के ओहि धारा फिरै छी केना बाजे मौगी मुरारि छै तै चलते हम मुँह हमरा बंद केने केने हाँ, मुँह धरे बंद ने चोरनी मौगी कहीं के केना गे, केना कहै छी? चोर मौगी कहीं के जल्दी से धरे में दोसर के मौगी केना हाथ लगबै छी? अपन हाँ। के गाँव के लोग के बजेबै तऽ जुत्ते जुत्ता मारतै। हमरा? तऽ नहि। आ दोसर में जे चोरी करै छी दोसर मर्दबा रहितो तऽ चपले चपले लोल थुरि दितै। माछ के पूछू कि हमर खत्ता के माछ आइ है कि कतऽ खत्ता गेल के छलै माछ? कतऽ गेल छलै हाँ, कतऽ गेल छलै? साल सुनो पिंगा के काला खैनी बनला। खैनी खा के चढ़वा दे पूरा तू हमरा मारबी। पूरा माछ लागल, पूरा पूरा माछ लागल, पूरा माछ लागल। चोरनी चोरनी कहीं के पकड़ो एकरा पकड़। जमाई गे, बाबू बाबा। माछ दे घरमे। या ये जात नीलाम करे या या काका और कथी बा? खैनी खाइ छै खैनी खाइ छै तो खैनी खाइ छै खैनी खाइ छै खैनी खाइ छै। रे लासा नु छु। तो खैनी कैला खाइ छलै ओकरा जमाई गे, छोड़ ना। खैनी कैला खाइ छै? लासा वाला के बाबा साहब। खैनी कैला माछ छोड़ के जेतै माछ छोड़ के जेतै? ई घंटा तू के जबियो। पाल माछ से बचाबो। तऽ माछ लऽ के ले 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 ना बाप के मुरी खोल बाप के मुरी खोल तो। छोड़ ना। हेलो कथी भेलै की भेलै की भेलै? देखो तऽ। कटा पाल माछ से बचाबो देख हमरा। देख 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 देखै छ देख केना धकलै है। भेलौ की रौ? हमरा ई धक हे, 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 हे। मारबै हम। ना रे मौगी कह, मेहरबान कह, कह। हाथ लगेतै। ए तऽ मौगी मेहरबान ससुर लोजी कैला तोरा करतै। लग गेल छलै हम खैनी लाबै ले ताले ई मौगी माछ चोरबै छलै। हम झाड़ा फिरा गेलियै हँ हम झाड़ा फिरा गेलियै। अच्छा लबरी कहीं के बाजा नहि दैया। हम झाड़ा फिरा गेल छलियै हाँ। एकरा कहले रे तू बैठल रह अच्छा। ई तोरा लग खैनी खाइ लए चलि गेलै वो काते काते ओहि सरबरा चचरी में सब माछ उठबऽ लगलै। काका आउ सुन हमर बात। ए हमरा ई बात कर तोरा माछे खाय के विचार छल मोने लागि गेल माछ खाय के हाँ। तऽ मांगि गेल मांगि लिते। सुन काका हम ओकर चचरी में के माछ नहीं लेने छी। विश्वास नहीं हो तो माछ से पूछ ल पूछ ल माछ से। ए बरसुआ माछ छै तू बेसी बुझै छ हैं काबिल बुझै छ अपने आप के हैं? नहीं तू पूछ ल ना बस तो बात तो करै हम दऽ देबै। दोसर के तू जाल में केना कते मेहनत लगै जाल लगबै ले हाँ। हैं? घर के लोग के कहबा से नहीं जा आ दोसर में से उठे ये है ने मौगी सबके कारण छै ना हम छी की आ वएह देखल देखल अखनी एकरा पकड़ के कतौ नहि लऽ जा एकरा पकड़ के लऽ चला गाँव में आ गाँव में कहबे ककर बेटी पुतहु हो देखी चोर हो इज्जत नीलाम भऽ रे बौआ, जेतै हमर बात सुन। ससुर के पगड़ी गिर पड़तै तब भेंट होत। हमर बुआ बात सुन ले देखी। हमरा जाय दे। ले बीच के हमरा माछे जाय दे। खातिर हमरा जाय जाय छै कैला काका जे कहतौ से हो। अरे माछे खातिर छी, बुझली ना आब चौरी के खेत के माछ छी कोनो पोखरि के तोरो तऽ नहि छै तू तऽ दोसरे खेत में लगेने छी। लगेने छी हँ। कनिका लैए लेतै नहि कोनो बात आ नहि तऽ नहि देबही विचार नहि छौ तऽ नहि दही। नहि तऽ ओकरा कहऽ चाही ना जे लडुआ सब दिन अहीं खाइ छियै हम हमरो काका दिया। एकटा बात कहू की? अपने खेत में के माछ लिए ला कहू ओकरा हम कैला कहबै? आय हमरे खेत के माछ है उ। तोरा खेत के माछ अच्छा, है? नहि। कोन है खेत? जुबा। ई तोहर खेत है? भाई हम तोरी कहिए तोहर खेत छियै। हम कहिए हँ की? ओय कात हमर खेत ओमर से बही के तऽ एमरे अइते ना। देख। आय ए तऽ माछ कथी तऽ रे, हमरे ढोल भेलै लगबै ना। छह ढोल लगबै छह। देखी। ना, यानी सुन यानी सुन कथी? कमाइ छियै ना हमरे कमाइ से तोहर घर वाला विदेश गेल ओतऽ जे लाखे कमाइ हो तऽ हमरे ढौआ से छहर महर करै छै ना दऽ दे हमर ढौआ। केना हम तोरा पैसा छरमर करबै? वही कह। हाँ तऽ तेहने तोरा माछ केना देतऽ एहिके बाद एहन गलती नहि कर। खाय के बुझलक मन हो तऽ बोल अरे जे छोड़ि पड़ै दे है से बौआ। देब। हाँ तऽ दियौ आ ना। चोरी करबे तऽ दियौ ना। आ उनटे हमरा कहै छलै जे तोहर हौ तोहर हौ हमरा संगे अड़ि गेलैया। नहि हमरा छौरा कहाँ गेल रहै खैनी मांगे गेल रहै तऽ हमरा हाँ। कहलक काका हौ माछ जाल लगेने छै हमे आ लडुआ। हाँ। हम कहलियै हेतौ तऽ हमरो कनिका दिअ। ई चढ़बऽ के तऽ हम सिखा दै छियै जे रे जखन अकेले रहै छै यार पर तऽ कतौ नहि जो कोन अम्मल के बाव भऽ गेल है एकरी के जंत है खैनी खेते लोल उनटि गेलै तैयारो भऽ जेतै ना। हमरा देखि लऽ कऽ भागि गेलौ आब जाय ओ- दही बतबे पोठिया छलै जाय एकरा मारि लगतै कि नहि लगतै तोही अच्छा कह। ले हेतौ ने कनिका हमरो झोर हमहूँ झोर झार कऽ पड़तै तब ना। अच्छा, एकरा हेतै। हम चटनी बनेबै एकरा हम छोड़ै हम एकरा एकरा हम मारब। आरो जइबे आरो जइबे जतबे सिखा दै छियौ ततबे कर। आ भर मान मान कऽ चले तऽ सोना के ढेकरी रहिते कोइ लऽ कऽ पड़ा जैतौ तऽ कोन बाप कमा कऽ दितौ? नहि कोइ। घर के रखबारी कहै तऽ घर के रखबारी, आइ के रखबारी तऽ आइ के रखबारी, खैनी के पाछा बेहाल रहै। तू जा। चल, कते खेबे खैनी? चल चल, कते खेबे खैनी? चल, खियाबै छौ पुड़िया के पुड़िया।